काका। हाँ बउआ। कविता एलो हो? ए अभी तऽ एलियौ बा। अच्छा। दे ना दवाई। अनुसा, ओहि पन्नी में जहती दवाई दे ना से लेने आता। कोन पानी में कतऽ छल रखने? ओहि मचान पर होते धैल। माय लऽ कऽ चलि गेली बेचला। बेचला? हाँ हौ, ढकिया में धैल कऽ सब दबाई भरि घर के हंसैत कऽ ताकि ताकि कऽ आ लऽ गेलो बेचला। ए भगवान, क्यों ओकरा समझाबे, माँ खत्म आदमी माई ढकिया में दवाई लगे के जे बेच। तोरे फायदा भेलो ना भैया हौ। ए मूर्ख आदमी, दवाई वो ना बेची है। तो केना फेकल छल तैसा निक बेच त देलकै ना। तरकारी सो ना बेच देलकै गे दवाई। आदमी के कोन बीमारी केना होय पढ़ने लिखने रहे तेकरा बुझल रही, ओहि हिसाब से दै है। हां, पढ़ लिख के दवाई लाब के घर में सुति रही। ए भगवान, हमर माय हमरा फंसा देतै, केकरो जे अल्टर दवाई दऽ देतै आ रिएक्शन केलकै तऽ हमर जेल। कथी दवाई दे न रौ। देख, दवाई दियो। हम हमरा की होइ से ताहिके टेंशन में छी हम। तू जा, तोरा काल्हि खुमा दवाई देबो। पेट दुखाए आयल, दवाई लेबै काल्हि। तऽ दवाई लऽ के हमर माय चलि गेलै, जाइ छै ओकरा खोजाब। मार कहि के दै के मन नहि तऽ बहाना बनबै छै। एहिसँ बढ़िआँ जाके हम चौके पर से लऽ लेब दवाई। हे भगवान, हमरा गांव के आदमी सब कते बजर सिलौट है, कते मूर्ख है, कुछो नहीं बुझी है। आ हमर मतारी या गोटी दवाई लेबै या है। कथी बेचै छियै? गोटी दवाई। हैं? ढकिया में के दवाई बेचै है ये? गए दैया, बड़े कचक्का वाली छै गए। आ टिकली सेनुर लोग घरे घरे बेचै है, रंग बिरंग के सामान भंटा मुरई सब घर में लबै है। तरकारी लेबऽ जाइ छै तऽ ऑनलाइन में मोबाइल ने सब पैसा दै छी। ओतऽ जमाना चलि गेलै, ओतबो नहि बुझल है। जर जवान छै, कनिका दिमाग लगो। छिट्टा में लऽ कऽ दवाई बेचै छी आ बुझी जमाना कतऽ गेली। तेहनो है छिट्टा में? हाँ। दवाई गोटी सुइया सब? हाँ, जमे कुछो रखै छी बौआ। हे पेट झरो, उल्टी हो, सबके दवाई। आय, विदेशों में नहीं सुनलिए ना ढकिया पर छिट्टा पर दवाई बेचै है। आय, हम अपना गांव में एना भऽ गेलै। अच्छा छोड़, हमरा दवाई से मतलब है। सुनू ना। हाँ, कहू ना। हम ओना चौके जाइबे करै छलियै दवाई आनै ला। हाँ। तऽ हमरा दवाई दऽ दियौ। अथी। कोन दवाई लेब से कह। पैरासीटामोल। दवा पैरासीटामोल कतऽ जाउ हम आब पारा के ताकल आँय? नहि बुझलियै? नहि। पैरासीटामोल। गै गा, कनिको दिमाग है? एगो पारा के ताकू आ दोसर में हमें सीटहा पारा, सीठा पारा कतऽ भेटैए? अनेरे खाइ है, पीबै है, मस्त रहै है। ओहन ओहन चीज सब नहि बात। मजाक नहि कर हमरा जरे, माय समान छी। हाँ। हम कहाँ मजाक करै छी? पैरासीटामोल गोटी होय ने से चाही। है, हमरा वो सब नहीं आबैया। कोन बीमारी हो से कह। पेट झड़ी हो कि बवासीर हो कि भगंदर हो कि गठिया हो, कथी हो कह। हमरा खेला बीमारी रहतै आँय? कथी बीमारी अनुसार से दवाई देबी ना। अहाँके सीधा सीधे कहै छी पैरासीटामोल गोटी दिउ तऽ दिउ ना। ओय गे धथिया ही गे, बड़े जमाबै छै। हमर बेटा डॉक्टर है कि तोहर बेटा साई हो डॉक्टर? आँय, एकर बेटा डॉक्टर है आ दवाई ई बेचे है। आ ये कथी डॉक्टरी पढ़ाई पढ़ने अहाँके बेटा? हाँ। तऽ अहाँ केला दवाई बेचै छी? ओकरा बेचे के चाही ना। हे, बेसी नहि बात, बुझलै ने? बड़का बार तऽ महटरान भऽ गेलै, डॉक्टर नहीं तो भऽ गेलै, जीव पकड़ के घिच लेबै अखिनते। हे, हम हाँ? कोनो गाँव आर के अनपढ़ आदमी नहीं छियै, हम पढ़ल लिखल छी। हाँ गे। बुझलियै? पढ़ल लिखल छ तऽ कथी कहले भी, हमर बेटा के रोइयो भगन नहीं हे, होती। बेटा हाँ। के कथी, अहाँ के की होतै से? कथी होतै? कहता कहता भैया बाऊ के खा ले बेट खौकी के जल मल। तऽ कैला दवाई बेचै छी? हाँ? दोसर तऽ के भाई भाई बेटी के बेटा के खा के कला ने रह जाइ छी। हाँ, तऽ तो बाजा वाला के भरि गाँव में बेच बेवकूफ लिया बनबै कोई छी अहाँ, बेवकूफ बनबै छी। के बेवकूफ बनबै? दोसर के बेवकूफ बनायब हमरा से हाँ, लड़की के निकाल नहि। निकाल नहि ऐसा निकलबै। तोहर बाप के लगाल गाँव नहीं है। नहि, हमरा कहू हाँ? सर, अहाँ लग सर्टिफिकेट है? हाँ, लीगल सब चीज। सर्टिफिकेट है? कैला देखा दियो, कैला देखा दियो। देखाबऽ पड़लै ना। ना, अच्छा ठीक है। तो का तोहर बाप कथी करी है? हमर बाप बड़का होटल खोलने, होटल के मालिक। हाँ, तऽ एगो बात का समझदारी से। हाँ। होटल जे खोलने हो, जब बाप कतौ जाय हो तऽ तो होटल पर बैठे छी कि नहीं बैठे छी? बैठे छी। तब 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 आँय? कथी? तऽ तो बैठबी? हमरो बेटा डॉक्टरी कयने है, डॉक्टर पढ़ाइ पढ़ेने छै, किताब बेच कऽ ओकरा फुर्सत रहै तऽ हम दवाइ बेचली, तऽ तोरा कैला लगलै? आँय, आँत नहि लगै हो भैखौकी के बेटी। दूर, कथी कहे है कि ककरो दू पैसा दऽ दी। हाँ। हाँ। मूर्ख के मूर्ख जरे मुंह नहीं लगे। ए मूर्ख कहबे तऽ ईंटे लगा कपार भांगि देबौ हम। जाउ जाउ, हमरा बे नहीं मूर्ख चाही। छी हम नहि ओहिना किताब बेच ए, लेली। एक आँय? दिन, एक दिन फंसबै ना तो के? अपनो जेबै आ बेटो के लड्डू डूबबै। हाँ, होटल वाला के फसैबो, होटल वाला के फसैबो। भाई मर के बेटी, ए, मारबौ अखन। एक आदमी पर हम अपने होटल में बैठत हमर बेटा डॉक्टर है, हम दवाई नहीं बेचू। आँय हमरा बेटा डॉक्टर कोई नहीं, हम बेचबी बेचबी, कोई बोलते रे। गोदिया गई, अब अहूँ कोई नहीं छे। गई माय गई, मर गेलियै। गोदिया गई, बहू ये क्या छियै? गोदिया गई, अब अहूँ कथी भेलै? भेलै कथी कहू ना? ये हमरा 2-3 दिन से कान दुखा छल, एकटा बुढ़िया से दवाई ले लिअ, से दवाई खेलियै, हमरा आँखि अन्हरा देलक। कोन बुढ़िया ये? ये एकटा मोटकी बुढ़िया छलै। ये क्या छियै? गोदिया गई, ढकिया पे बेचै छलै दवाई से? हाँ, ये घरे घरे बेचै है से। देखली, हम कहै छली, हम बुझै छली कि ये खराब दवाई दे। माथा दुखाय लागल, ये माथा फाड़ि देलक। अब मरि गेलियै। गोदिया गई बाबा, बुढ़िया के हम सबक सिखाइए करब। चलू पहिले अहाँके देखै छी, चलू तऽ चलू। ये कोनी लऽ जाइ छी? हे भगवान, हम पागल भऽ जेबै, कतौ नहि भेटलै माय। अनसा गे, अनसा। हाँ भैया। कतऽ मरि गेलै? ए माय, आलू हो? नहीं। नहीं आलू ना? नहीं। बुझाया बुझाया, हमर जिंदगी आब बर्बाद है। कथी भेल से? कथी भेलिए से तोरा कुछ नहीं बुझल। मारो थप्पड़ ना, मताइरो मूर्ख आ बेटियो मूर्ख। हमरा पढ़ै नहीं रहितो तब ने बुझतियो कथू। ये तू बात नहीं बुझी छी। कथी भऽ गेल बेच देलकै दवाई त? माय गेलै दवाई बेच आ केओ धोखो से जे खा लेलकै ना, बुझले हमर लाइफ बर्बाद, हमर लाइसेंस रद्द, हमर जिंदगी पूरा तहस नहस भऽ जेतौ। हाँ भैया। हाँ। हमरा नहीं पता चले। हम 70 बौआ एलियै, माय कतौ नहीं भेटलै। अब कथी करू हम? डर से तो हमर पूरा गोर थरथराइ हब। चलू तऽ। हम गई मर गई। या कथी भेलै का? गई माय गई, अहाँ के कारण से एकरा एहन भेलै। देखियौ। हमरा कारण से? अहाँ के माय ढकिए में लके उ दवाई जे बेचै है, उहे दवाई खा के एकरा रिएक्शन भऽ गेल। ओए जे अहूँ सबके दिमाग ना आबा। ये घर है। ये अहूँ दवाई खा के आयल छियै? हम नहीं खैने छियै, हमर माय दवाई खा लेलकै, लेकिन हुआ केना होय है? बाबू बाबू, कते कपार दुखाय गे माय गे, मर गेली गे। गे बुढ़िया कोढ़िनिया के लखवा धो लेतै हो। कथी होय हौ? आ ये बेसी बड़का डॉक्टर बनै छियै हां, ढकिया में लऽ के कहूँ दवाई बेचलकै? आँय देखियो, सच में हमरा कुछो नहीं पता, बुझलिए? माय कते गारि पड़लक एकरा, नहीं से बाते छोड़ दही। मारे गारि पड़लक, तकर बाद भरि घर के दवाई सब बीछ लेलकै, ढकिया में धऽ के चलि गेली बेचला। कथी बोलै छियै? आँय ई एरिया है से पिछड़ल है तऽ कथी अहाँ सबके उल्लू बनेबै? ढकिया में दवाई बेच तऽ ढकिया में। हे बात बुझू, हमर कोनो गलती नहीं। हम तऽ अपने सोचने छलियै कि हमर पढ़ाई लिखाई क्लियर भऽ गेलै, बुझलियै? सरकार से हम पहल केने छियै, अपने गाँव में एकटा हेल्थ पोस्ट खोलि के सबके सेवा करऽ चाहै ए छियै। चुपा हे, ये सुनू हमर बात। खा लै छलै एक थरिया के आ पूरा राउंड मारि आनै छलै, सुति रहै छलै जाकऽ। ए भगवान, तोरा सबके हमर विजन झूठ नहीं बाजै पता छा हो। तू, झूठ बाजै छा, चुपचाप तो रह। कथी करियौ पागल आदमी? तऽ घर में दवाई जियान होइ छलै। एकटा बात कहू तऽ, हमर माय मूर्ख है? आइ ढकिया में गेल दवाई बेच, लेकिन दवाई लिहू वाला से मूर्ख है ना? आइ डॉक्टर से लेते दवाई कि ढकिया में से? हे ओतऽ नहि जमाउ, कहि दै छी हम सब मूर्ख चपाट छियै के मतलब कथी, हमरा सबके मारि देबी अहाँ? तऽ हमरा से दवाई लेके चाही ना डॉक्टर, हम छी कि हमर माय? है तऽ कथी करतै अहाँके माय? गाँवे गाँवे जा ढकिया में दवाई बेच तऽ कथी करतै आदमी? जे बुझै है से नहीं ले है, जे नहीं बुझै से लऽ ले है। दवाई गोटिया है दुर्जो, कथी जा बेचला? ए मगिए। कथी भेला बौआ? बेटा के कहली दवाई दै ला तऽ बेटा दवाई नहीं देला, अहाँ ठकिया में लके बुलबुल के दवाई बेचै छियै। हाँ बेचै छियै, लेब से कुछो भेल? भेल तऽ है, की कहू। कथी? कंठ कुचकुचाय है, पेट दुखाय है। ए बिका गेलै ललका गोटी में जे पियर रहै है वो वाला गोटी छलैया। आ देखियौ ने, जमे बिका गेलै। 2 गो एतटा शीशी है लाले पीरे आ एगो ओकियाइ वाला ने दवाई होइया से है, तऽ काल्हि खुमा आनि देब हम। हाँ, हमर बेटा भरसे नहीं रहो, मसरुआ के दिमाग न होई। रे भाई के डॉक्टर बनले बेटा, अब बेचे दवाई मतार। ऐसे बढ़िया हमहूँ कैले अपना बेटा के विदेश पठा दिलियै, डॉक्टरी पढ़ाई पढ़ा देतियै, विदेश पठा देतियै आ दवाई बेचतियै हमहूँ। केना दवाई देली तऽ मन ठीक बुझाइ अब? हाँ बौआ, कनी ठीक लगलो। और अहाँके? ओ ये अभी तक कनी कनी देखैबो करै तखन तऽ सब देखाइए ना। देखू, अहाँ सब ने समय पर चलि एलियै। 2 घंटा जे लेट करती ना तऽ अहाँ सब मरि जेती। आ जेल चल जेती जेल। हे, आब तऽ ठीक भऽ गेली ना, तकरा सब लग चलि जाउ ना। कैला? ए कथी ओते आसान है? छोड़बे कहाँ हम के माय के? आबऽ दियौ न पहिले, ताहिके बाद। हम बौआ। ताली मार। ताली ताली ताली। वाओ। चलि एलै। आरो दवाई लेब? दिमाग में तोरा। बौआ रे ओना नहि बाज गर घीच कऽ पढ़लियौ तोरा देखी पूरे छिट्टा के दवाई बेच लेली देखै छियै हल्का कौन आइ गे तू आर आदमी के दवाई देलही है ए पूरे टोल भैया गाँव में बटलिया भगवान है बहुते के अहाँ सब जाओ आ तू जगह जगह दवाई देलिए ओकरा घर ल चल हमरा सब मर जतै आइ पागल कोही के डॉक्टरी पढ़लियो दिमाग नहीं है ए दिमाग ओकर नहीं दिमाग अहाँ के नहीं है सबके मोर में आफत भ गेल छले केहन दवाई देलिए अहाँ गे चुप तो गे बेटी एकर बात नहीं पतियो ये धोछिया के अंगना से निकाल एकरा बाबा सीटा की पारासीटामोल एकरा चाही कतऽ से भेटतै पारासीटामोल ई धोछी हटतै तऽ अपन सबके बिजनेस बढ़िया चलतै बहिरी चुप ना तू कथी सब कोई लटपटा गेल छल मरे छल ओइ ल अल्टर दवाई के ला देली है नहीं हम तऽ ओ जे है बौआ कहने रहै छै बौआ रे तो ने कहने रही जे कान जे टनकैत रहतै भुल्ला वाला गोटी देवला भुले भुले कल चुप चुप एकदम चुप पागल बना देले हमरा तू एकटा बात कहत तू जब ढकिए में दवाई बेचे के छलिया तो एते रुपया खर्च करके हमर डॉक्टर बनैले कैला पढ़ैले कैला आय ओहिना तो दवाई बेच लेते तू अपने तऽ जहिना आइ आइ आइ, ऊ जे देने छलियै बोतल वाला पी वाला से नहीं पी लियै उ यहाँ पी के तो हमर माथा फाटि गेल हन गए तो अपन नटंकी बंद करता है अहाँ सबसे हम हाथ जोड़ के कहै छी ई सब ठीक भऽ गेलै ने आब अहाँ सब चलि जाउ ला अच्छा ठीक है हम सब जाइ छी लेकिन है अपन माय के समझा दू एहनो जे चाल रहते ना तऽ जूता खैते देखियौ सबसे पहिले हमरा ओकरा सब घरे पुगऽ पड़तै जकरा जकरा हमर माय दवाई देने है हाँ, जाओ नहीं तो जाओ ओकरो जाओ सबके सबके एहने बचा भऽ लियो चलो चलो सबके बचा लियो हम नहीं करबै हम मूर्ख सब चल पहिले हाँ केरा सबके दवाई देलियै ओकरा घर लऽ चल हमरा बौआ रे ओहि टोल सब ओहि टोल तक भगवान 4000 के बेच लिया बेच 4000 के बात नहीं आदमी की जिंदगी के बात है सब मर जाता है जाना जल्दी चल चल हे भगवान मर नहीं जाए सब कोई।